भोरसँ एको क्वार्टर नहि पीलियै से उड़ी बीड़ी लगल छै। कोना गेलियै वीरपुर वाली बाबू गो भैया? सब घर दुआर देखै छियै लगल, ई सब तऽ पैसा नहिए दै छै। जखनी पैसा मांगै छियै पॉकेट खर्चो नहि दै छै। की करबै? धान छै, धान चोरा लेबै, फेर अपने धनमे अपने चोर करबै की? लेकिन बेबस भए गेल छी, पैसे कौड़ी नहि छै। रह देखै छी भैयाके जेबीमे छै पैसा। कहाँ छै? छुच्छे छै। इहो सब देखतै खसल भए कऽ एकदम हमरे पर खाना लए लै छियै। जे हेतै से जाबै एतै। अच्छा के बोरा से लोक सब नहि दैत रहै छै। ये कतऽ जाइ छियै? हैं? जाइ छी गहूम खा- छै पिसबै जाइ छै से? नहि, हँ। कथी छी? हँ। धान छियै? हँ, गहूम गहूम नहि, धान नहि, गहूम छियै। कतऽ लए जाइ छियै? मिल पर। कने मिल पर लए जाइ छियै? उसनाना छियै जे मिल पर लए जेबै? नहि। ए, बुझि गेलै, दारू पिए के लत लागि गेलै एकरा, तलक लागि नहि। गेलै। बुढ़वा कहने रहै मिल पर नना। बजर खसोरा के धान रह, सुनू ने, कहै छी बड़ी जोर तलक लगल छै हमरा। उजलो तऽ उजलो ना ढेरी में से एक मुट्ठी कोठी में के देबे ना केलिए यार। अहाँ धान ले जेबै दुकान पे बेचे, तऽ दारू पीबै अहाँ? जे जे कहबै से से राखू तऽ। कोइ नहि छै, बाबू के नहि छै, भैया के नहि छै। ई कथी जेतै धान? है देखी तऽ, ओ बाबू गो, एहन सोना सोना धान के लए के जाइ छै बजर खसुआ। उपजे ना चलिए। 10 किलो तऽ रहै। 10 किलो धान छै? 20 किलो धान छै, 10 किलो धान छै। तऽ लऽ ने पैसा। कल हम पैसा देबै या। दारू पीबै ने। कमबै के तऽ रोग नहि छौ आ धान बेचे के पिए के तऽ रोग छौ। गेल छलियै को मार घास उखाड़े ला, कमबै गेल रही धान। आब कते हला, कोइ नहि छै अंगनामे, नहि भैया छै नहि बाबू छै। तू आब दुइए गोड़ा रहै, देखिए लेलियै तऽ की भए गेल? यहाँके घरवला नाम छी। घर वाला छै, घरे वाला जकाँ रहू ने। तऽ कथी कमे के घर में क्या टका दै छी अहाँ? क्या टका देलियै घर में? एहिमे तक सब क्या टका कमेने नमाज छै। जोड़लियै? क्या तेल साबुन जोड़लियै हमरा जहिया से बियाह करके लाबलियै तऽ? हमरा तऽ अपने कोइ नहि 5 टका दै छै पॉकेट खर्चा। मुँह थुथु नीक रहतै तऽ ने। कमबर तऽ घुन पकड़ ले छै, देह में घुनाठी बीमारी पकड़ ले छै, घर में सुतले रहै छै सुतान माँ कहीं का। स्वामीनाथ के एते गारि पड़तै लोग? हाँ, दरपिया स्वामीनाथ स्वामीनाथ। हमरा ने स्वामीनाथ आ पति परमेश्वर करे ले आबू, ठीक से कह देलियै। गाम- एको मुट्ठी जे धान छुबि लेलियै तऽ हाथ के मोचड़ि देबै पेरबा के मुड़ी जकाँ। काहे चुपबै छै हैं? खेत जाके नाम ओ नहि काम लै छी नहि करै कोइ। छै। खेत जाके नाम नहि लै छी कोइ। भाजी देखथुन तऽ एक बड़ा की भेलै से? धान उठा के राख। धान उठेलियै बोरामे। की भेलै? ओहो सैतल भेलो तोरा? साइकिल के भाजी से धान बेचै लखन जाइत रखनी, उजरलियै तुरंते। देखथिन तऽ अरे। एहन सन धान कते पानि रो, पटि आब गेल, की टूटि गेलै रहि गेलौ खाद दैत दैत। पोर साल कम्बै तऽ तऽ 5 राख बोरा दै छै। बेचलही चोरा के, तऽ आब की रहि गेलौ बेचल तोरा? आँय, खेत पथार दिसन जाइ नहि छी। जो धान धान के नाम खेबही की साल भरि रे? अगाड़ी के करै दिन छी, में नहि करै छी, बाल तोहर बच्चा दिमाग हेतै नहि तकरा छै, लागी नहि सोचतै। सठिया। यह बेच बेच के पेट में अखने राक्षसी भोजन करतै सब अपने दिना। घरमे अपने मौस चोरी के करतै। दारू खेतै। आँय? हमर मौस खेबही? कहलियो जे तोरा जे अपने घरमे अपने लोग आहार बाहर जाइ छै, जे भी आ कमा के 10 टका पॉकेट खर्च करबी से हेतौ ने? के गेलै से बाहर? नहि चार छोड़ा चोरा गेलै। चोरा। गाम के के छै बचल? गेल छै ने कमबै लए। जनरेटर छै ने। जनरेटर तऽ ओ कुल्फियो बेचै छै, लोहो टीना लै छै आ तोहूँ ओकरा की सबके करै छी? जनरेटर जकाँ बुद्धि यऽ कनियो? एतबो बुद्धि यऽ केना के अहाँके? धिया पुता के राखने छै पानि चार के चार लए धिया के पुता के खेत नहि। जनरेटर रखने छै हैं? तोरा के जा जा मन होइ छौ अहाँ अपन से घर से खाली करैत के रह। पेट भरल हेबे ने जा करैया। जा मन होइ छौ से आ से धिया करैत पुता रह। हेतै तऽ पढ़बा लिखबा सकबै अहाँ सन मरद पढ़बा लिखबा सकतै? जा दे। जहिना जहिना मन होइ छै तहिना तहिना करै। करम फूटल रहे जे एकरा से बियाह भेल, एकरा से हाँ। करम फूटा करम जरा कहि ए, की भेल? आहा, मुरी मचरवा मरो ने जाइ छी। कथी? बुझबै ए, ने रारे छै हम मौसम कहै नहि छियौ, जाइ छी। ए, सुन ने ने। जे में भी जाके राखि देने छी। छोड़ ने दही, ई तऽ निकम्मा छियै, मरियो नहि जाइ छै कोनो ठिना। कहियो आराम उ 13 टा बाँस के काटि लेलकै? ठिका लेने छौ सबके। मतलब फेर करै छी तू ठिका की? लेने छौ। ये अंगना से कोइ बहरेबे ने करै छी। अंगना से? कोइ बहरेबे ने करै छी। बाबू। आँय? अंगना से बाहर जाय नी, बोरा बोरा धान लए जाके चट्टी पर बेच। अपने एक बड़ा धान कसने छले बाबू। कटा कटा कहि धान लए तऽ कऽ के बेच। बोझ गोइल कुमार के कहलकै हमरा नहि तऽ मुड़ी में मैच पकड़ाना छै। उ तू बाँस देने रही जनगणना कराबऽ, उ बाँस कहै छलै हेगो 15 टा कहने रहियै तेरे। वएह ओहो देना हेतै, ओह कहे बेचना हेतै और हम के कतऽ बेचतै? देलियै? हम कोन काम केलियै? कहै तऽ गुजर काटबै से। है। लड़ाई लगबै छै। अपने घर में एक अपने सेर चोरी, अपने समझ घर में कर ला अपने चोरी। 20 रोग तऽ तोरा बस के बात नहीं छी। आ समटारा के देलहुँ ने दोकान में दैला। तब तू केना के बोरा बोरा धान लए के तू कहाँ बेचै? कहियो लए गेलियै? तऽ कत्ती भेलै धान ई जे अथी कयल छै से अखनी के लए गेलै? निकलियै पापा, अखनी तुरते। हेरो, हमर नहि नहि छै कऽ ओहिमे सकै कुछो छी। ना। हेरो, छै तऽ की राम करली खेलाम, बेच लेबही? नहि हमर नहि कुछो। छै ओहिमे कुछो ना। तोहर सबटा सामान छियौ तऽ अपने हम अपन बेचल। धान के दारुए पीबै। करना छलियै जे अहाँके अपन धान छियै। अथी खराब भए गेल। हमर बहुरिया नहि पियै छै आ नहि खटल छै। ए, कथी में खटल? तोहर अकरे बहुरिया खातिर खटल छौ, खटल तू छियै। खटल। तऽ बहुरिया ई सब कहाँ खटल। कहै छै लए जाउ उठा कऽ? नहि, एकरा जे छै ने तोहर फाट जेना चाही। हमरा कतौ कुछो नहि छै। तोहर फाट चाही। छै ने हमर फाट। तऽ तू दुनू गोला भिन हेबा। हम काल्हि भिन हेबै, नहि हेबै हम भिन। ले, उ भिन करब, भए तोरा भिन हेतै। नहि, भिने भए तऽ जेतै। जो भिन भए कऽ भिन सारा भए फुसिया काटि कऽ खाइयौ। हम काल्हि भिन हेबै। अखन जर में छै तऽ एकटा तेलो साबुन भाइजियो दै छै, बाबुओ दै छै, एकरा अलग जे भए कऽ सब जर चीज लऽ कऽ सकतै। दो। सब चीज अपना तोरा मुँह में चाटा पानी तऽ भेटबे नहि करै छै 5 टा। बाँस बेचना। कहल कै जर ने ठंड 15 टा। हँ, बेच लिए। वएह। काल्हि बेच लिए। बेच कऽ। की ओते करी? बाँस के दे उखड़हा लागि गेल छै बाँस में। टिकलियो टा लाबि कऽ दै छी बहुरिया के। उगरते हमरा से तब ने देबो। वएह। मौगी बन ने जो, बन जेबै मौगी हमर नुआ एकटा पी ले। कोई जेटका भए छै, बाप छै, कोई दै छी 10 टका नहि बहुरिया। सब वाला छै छोट ने। रही तऽ बिस्कुट खाय मौगी लए भए के जेबै आब कमबै ला, लाज नहि होइ छै ओकरा, मरो जेतै तऽ नहि हेतै छोड़ आब घर नहि पानि हेतै। एक जांग से दू जांग भेली आइ कमे भी तब ने ओकरो ये गुजर जान जानी कटे। जात घर वाला के नहि दै छै पैसा। कतऽ से लात? कतऽ से लाबि कऽ देतौ? जान बन में खटि कऽ। जानवर भाई ई तोहन के बाप के नौकर के समझतो रे हैं? भरि साल धान काटलकै बेचारी काटि काटि लावल के मुँह बंद केना केना करे। जो ओने मर जियो। जो, जो, नहीं जो, घुरि के ओने रहियो। ए, कन्या। ओकरा में काम कर, ओकरा में फुसी जाओ। एकरा पर ध्यान राख। कमती मे नहि नीक करै छै तऽ बेजै। बेजैयो नहि करना चाही ने रे। दालि भात अरे, तरकारी हमरा धनिया घरमे चटनी से भेटै छै ताने एकदम लगै छै। सुरना रंग तोड़ि दै छै। तऽ नहि करै छै काम तऽ नहि समझै छै, चोरा ना नहियो जाइ छै, बेचऽ बेचना जाइ छै, लोक के घर भर ना जाइ छै। तोरा कहै छियै ई भए गेल लुछुक आदमी। यदि ओहने बुझि गेलह? ये ओहो बिगाड़ने छै, रहितियै। ये बिगाड़ने छै, एकर जन्मल छै, ये ओहो बिगाड़ने यदि छै। ओहने ओहो यदि ओहने रहितियै तब कोन दशा? पार भए गेल रहै ने, पार भए गेल रहै। ई नाश करतौ संपत्ति नहि रह देतौ रौ। ना हमरा देब नहि भिड़ब ना, कहै छी तऽ नहि सुनै हेब। तेरी वाला में देह में भिड़ल की भए गेल? काहे भिड़बै छै? मुँह जवान। आइ तक हमर घर वाला भीड़ नहि ने छै एना के। आँय? कुछो यहाँ नहि बुझै छियै से कुछो साफे ने। नहि। घर वाला यहाँ के तऽ ओहो ने सिखा देने या। कथी? एक दे चुमा दे दी। ये हाथ नहि लगाबू से कहि देलियै हमरा गाल में, हमर गाल में हाथ हमर घरे टा वाला लगाबे। तोरा तऽ भेलै की रे बात से नहि भेलै तऽ चल घर चल होता। हाँ तेरी बन। कहै छै चल ने होता तऽ सटिया देबो हम। एकरा दिन चल ने बा। हाँ, राम चल। केना चिन्है छौ तोरा? सब चिन्है छै। की भेलै रे? कथी के हल्ला? गेलियै साग तोड़ै छलै एकर पुतहु। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।